हमरे दूरा पर आबि के हमरे घर वाला के रुआब देखबै छै। देखा दिए हिनका, अभी करिए 112 के फोन। दिमाग नहीं है अहाँके? समझा देली ना एक बेर जे हमरा दुनू भाई के बीच में नहीं अयबाक है। जब भागू ओतऽ से। सार, 2.5 साल भिन भेला भऽ गेल सार। सब अपन अपन घर बना के सब अपन सब प्राणी नीचे है सार। देखै छियै सार, आइ बैठ के दै छै कि नहि दै छै। ऐ सार, वही पार के वही पार हेतै। ओ फेकन भैया, एते कतऽ खिसियाल जाइ छौ? अरे, हमर छोटका छै छै। के, मोहना? हाँ, मोहना। की कह देलका से? करते कि, 2.5 साल भिन भेला भऽ गेलै, अपन घर बना के उ नीचे ने भगल छै, लेकिन हमरा नहि फरिया दै छै। हो भैया, एना तऽ हमरा नहि बजबाक चाही, लेकिन छोटी मुँह बड़ी बात। एगो बात कहिय, बुरा तऽ नहि ने मानबह? नहीं नहीं, बाज। उचित बात तऽ अपना बापो के कहै छै, बाजा। मोहना जे घर बनलका तऽ जे तोहर 10 कट्ठा जमीन छ ने? हाँ बौआ। ओना तऽ काल्हि हम सुनबे केलियै, 10 कट्ठा वाला जमीन छल, ताहिमे 5 कट्ठा में तऽ मोहना घर बना लेने छ आ 5 कट्ठा जे छ से तोरा चाहे छ। 5 कट्ठा वाला गाछी नहि छ, से तोरा दऽ दिए आ रोडक कता में छ 5 कट्ठा, से हम अपने राखि लू। उ सार बड़ होशियार, हम बड़ बुड़बक ना। उ सार हमरा प्रति पहले से बेमानी सोचे छले। उ सार के हम हुआ कहाँ देबै? अखने जाइ छियै, सार के चारे लाठी मारबै ना तऽ अपने मन शांत भऽ जेतै। सार अपने जमीन बांटि के दऽ देतै, देतै ना? हो भैया, एते भोरे भोरे कतऽ जेब? बेर में चलिह, हमहूँ सब सब आदमी मिल के चलब। जे उचित हेतै ने से तऽ कहबे ने करबै। अखन चल, तू चल अखन। हो भैया, अखन हमरा बाजार के काम छ, ताहि दुआरे हम नहि जा पेब, बाद में चलि जेब। ठीक छै, हेतै। अच्छा बेटा, अखन मौका मिलल छौ दुनू भाई के लड़बे में। चल, जाइ छियौ मोहना के दिमाग भरे ला। भैया, हो मोहन भैया। हाँ बौआ झगड़ुआ, की बात? आबऽ, बैसो। अरे नहीं, कोनो एहन विशेष बात। उ तोर बड़का भैया नहीं छ? हाँ, की भेलै भैया के से? अरे, भेलो कुछो नहीं। उ भैया के नहीं जमीन बांट के देने छल, से तोर भैया लाठी लऽ के खिसिया लाबै छल, लेकिन हम ओकरा शांत कऽ के भेज देलियै। कहलियै, अपना भाई में लोक लड़ाई झगड़ा करै छै, लेकिन उ तोरा गाय तार पढ़त चलि गेल। आइयो हमरा आदमी के उ लाठी लऽ के मारि देतै? आबऽ दियौ तऽ हम ओकरा देखा दै छियै। औतै तऽ लेकिन दू पैर पर, लेकिन जेतै चारि कंधा पर। हाँ, ठीके कहै छै भौजी, तबे उ शांत हैत। ए चुप, खबरदार! अरे, वो हमरा दुनू भाई के मैटर है, एमे अहाँके दखल अंदाजी नहीं चाहिए। और भैया मुंह से सुनबै तबे ना, केकरो आन के मुंह से सुनला से केना हम विश्वास कऽ लिए? अरे, हम दुनू भाई एक माय के बेटा छियै, एक खून छियै। और हाँ, हमरा दुनू भाई के बीच में आने बाजि सकै छै। जाओ, ए बौआ, जो तू, हमरा दुनू भाई के मैटर छै, हम दुनू सम्हारि लेबै, जो। ठीक छै भैया।